लाल बौआ के मूड़न होइ छनि सब सखी मंगल गबथुन हे लाल बौआ। हाँ, हाँ। सखी मिलके मंगल किया नहीं कहते? एना किया सदा? अब तो बच्चो होए वाला है। हाँ। हैं? अब बाप जे पैसा गछल को 1,51,000 नेवान दऽ दे। ए बाप। कहिया देतौ? आ ये 51,000 रुपया रहि गेल, 1 लाख तऽ दैये देने है। हाँ? कहाँ 1 लाख देलको? 1 लाख के कहलको गाड़ी दे, आब नहीं तो पैसा दे। गाड़ियो देलको? हाँ? अब जे रहि गेलै से छोड़ गाड़ी दियौ। देलको तऽ हम पैसा नहीं लेबै। हाँ? जे रहि गेलै से छोड़ दियौ ना। हाँ, हाँ, छोड़ आब दियौ। एगो बात कहू, आब धिया पुता हुआ वाला छै, पहिने धिया पुता नहि छलै तऽ चलू कोनो बात नहि छलै, आब धिया पुता हुआ वाला छै, आब जे पाइ कौड़ी अखनो तक मांगै छियै तऽ हाँ। लोग हँसत, अहीँके हँसारत होयत। अच्छा। बुझली? तऽ हमरा धिया पुता हिसाब भऽ से जेतै तऽ आब पैसा नहि देतै, सएह ने? से कहाँ कहै छी कि नहि देबै? एकटा जमीन छै, ओकर कागज पत्तर एम्हर ओम्हर भेल छै, कर्जा महाजन दुआरे कहै छी जे नेमहनमो अच्छा, कऽ एक के बात पाइ दऽ बता, देबै। तू हमर बहू आ कर्जा- छी तऽ हमर सपोर्ट न ले। ये सपोर्ट लेबै तऽ अगलो के मजबूरी बुझऽ के चाही ना। अगला के आँय? मजबूरी? अगलो कोनो दोसर तऽ नहि छै, हमर माय बाप छै, भाइये भौजाइ छै, तऽ ओकरो तकलीफ बुझबै कि नहि बुझबै? जमीने नहि बिका रहल छै, कतऽ से देता अहाँके? देखी, अहीं तकलीफ दुआरे हम ओ जमीन बेचऽ चाहै छै बुझै बाबू छियौ, हमर। बुझै छियौ तोहर तकलीफ जे हो आ तोहर माय बाप के तकलीफ। 1 महीना 2 महीना 3 आँय? महीना कहै छै धिया पुता छः रहै छः छै। महीना 7-7 महीना गई मिलते। धिया पुता- 1.5 साल से मजबूरी बुझै छियै, बुझली? आब धिया पुता हुआ वाला है, लोक के कहै छै जे औरत के धिया पुता रहै छै पेट में तऽ घर वाला खुश रखलक, ओकरा नीक नीक बात कहलक, हाँ। नीक नीक सोच में रखलक, लेकिन अहाँके जखन अबै छी तखन ओहि पाइ दुआरे अहाँ, लेकिन हमरा बुझाइए ओहने मानसिक अथी के हम बच्चो हमर भऽ जेतै। ओहने होतै ना? तऽ समझ देखी केहन बच्चा होतै, किया लोक देखाबै कहै छै पेट में धिया पुता रहै छै, हम नीक सोच सब- रखै छै, नीक हम- माहौल में रहल। हम अलगे टाइप के मर्दावा छी, बुझली कि नहि? हम पेट में का बच्चो रहतै ना आ नहि रहतै तैयो हम ओहने छियै जेहन हम छियै, देखाबै छियै। ई कोनो बात भेल? ई देख। हमरा मारा पीटा तऽ की भेटल जे माय गे रे बाप रे बाप। जब तक पैसा नहीं देतो तो बुझी इहो मार खेते आ तहु खेते आ ज्यादा खराब लगो। केहन कसाई छी, पाइ दुआरे कहै छी ने मौगी के न हुआ वाला बच्चा के बुझै छी, हाँ? तब की? ओतबे है तऽ देह में घुन लागल है, चाँद चला दे है, हाँ? हट्ठा कट्ठा जाके ओहो। कमैती। उ तऽ हम कमाइ कमेबे नहि करै हुआ। छी। कुटिया धारने हमर बाप उ तऽ मतारी हम काम करबे करै छी, हम हाँ? फ्री में नहीं दहेज के रुपया गछने छी। दहेज के रुपया कोनो की कमा के ककरो बाप धोयल रहै छै? कोनो बेटा वाला धोयल रहै छै? कोनो बेटी वाला किया जे ढिठे मांगै छै? हाँ, हाँ? वएह मुँहे कहते ई कि कहब नहि ने जे भीख मांगै छी ओते बड़का कटोरा नहीं है जते बड़का मांगै। भीख मांगै छी, भीख मांगै छी, भीख। हैं? गछने हो। से कहबे करबो। गछने हो तब मांगै छियौ। गछने छी नहि कहै छै, कोनो कहि देतै हो आब आधा किलो के भीख दै छियौ तऽ चलि जेबही मुँह उठा के? हाँ, बेटी वाला वएह कहै छै। आयल छलो बापे हियाँ। बुझली? पसंद कऽ के गेलहुँ, ओते रुपैआ देब, एना देब, ओना देब, बड़ नीक घरवाली देब। जेतबा भेलै ततबा देलकै, नहि भेलै नहि देतै। हाँ, आ ई थोड़ी कहै छै नहि देतै, जमीन बिकतै तऽ देबे करतै। आ कहिया? ईर्खे कहिया? पर जे कहतै कि अखन हमरा किडनी बेच के दे तऽ नहि दिअ वाला छी। आइ कहै छियौ, आइ सब ईर्खे छियौ। पर नहि कहतै। ताबे इहो नहि रहो। फेर कह दै छी तबियत- झाड़ू नहि पेटमे देखो बिसर जबू जबर। मानियो देबै, नहि रहतै बच्चा, नहि रहतै, नहि रहतै तू। हाँ, बुझलियै लेकिन कि नहि? पाइ रहतौ ना? हाँ, हमरा पाइ पाइ रहतौ छै। तऽ ठूसला पेट में तोरा चार चैला में। हम ही ठुसबै कि तू हैं? ठुसबी? कमा के नहीं खिया होइ छौ? हैं? कमा के नहीं खिया होइ? देखी कमा के, देखी कमा के। अरे बाप रे बाप। देखी कमा के खिबै छियै, बुझली ना? नीक नहीं होतो देखिए तो। अब भी फोन लगा। हम नहीं अभी तू ककरो बाप के फोन लगा। छियै। आ कही बाबू हो नेभनवा मारे है, मारे है, हाँ अपने तो दौड़ ले। ओ तऽ सटैची में रुपैया भरने होतौ। अटैची में लाब, चाहे बोरा झोरा में लाब, ओहि सब बोरा झोरा में तोरा दऽ दै छियौ, नहि कहै छी। चाहे अकाउंटे पर कहीं पठेती। सर दुआरे केहन निर्लज भऽ गेली की जाने गेली। निर्लज हम केहन भऽ गेली। पपीत छै तो आँय, जे बुझले रहितियौ कि एते पपीत छै तऽ अपना बाप मतारी के जवाब दऽ देने रहिती, एहन पतिधा से बियाह नहि करबौ पाइ कौड़ी के चलते। गला में हमरा ढोर केहन बांधि छै? देलक। केहन केहन रिश्ता आबै छलै, हमर मत्ती मारल छलै कि तोरा से बियाह के। जे लबरा लुचा छौड़ा जे गोली गोली खेलैत रहै छै सेहो घर दुआर छोड़ि के दिल्ली बम्बे जाइ छै तऽ कहै छै जे 5 साल पर अबै छै तऽ 20 लाख रुपैआ लऽ के अबै छै, आ तो केहन छै रे? हाँ, जैते ई बात ठीक हो। जैते मौगी के घर के सब जे बकरियो चरबे है, हाँ। भैंसो चरबे, हाँ। ओकरो 2-2 3-3 लाख दहेज दे है। हाँ, दै कि नहि? हाँ, दै छै कि दै छी। आ हम तऽ के दुकान धाम करे वाला छी, हट्ठा कट्ठा छी। नहि कहै आँय? छी, मुँह से बोलल तऽ सब कहि दै छै 5 लाख रुपैआ देलक आ गाड़ी गाड़ी देलक आ हमरा चढ़ल है। ककरो नहि दै छै। हाँ, हाँ। लोक अपने सिरे अपन बड़ाई करै छै। एहिके आब मतलब ककरो हो नहि दै तोहर छै। माय बाप एनाहिते कहै ताहि लड़की दुआरे मिलबे नहि गछि करै करै छै, ले, एते दै दनी ले। दहेजे दऽ देतै ई एते ए। नहि कहै छी। अच्छा देतो माय बाप के नहि देतो से बोल बोल देला। जहिया भऽ जेतै तहिया दऽ देत, अखन नहि छै। हाँ तऽ जहिया पैसा ओकरा भऽ जेतै जमीन के ना, कागज एम्हर ओम्हर भेल छै हमरा बाबू के, सब तर सब दिन जाइ छी एम्हर जो नैहरा। हम नहीं नैहरा जो। नहीं राखिए। जहिया पैसा उड़ाइन होतै के आयल तहिया छियै। आइहे। उड़ाइन के आयल छियै, उड़ाइन के आयल छियै, चलि जेबै। उड़ाइने के आयल हाँ? एते मारले हमरा है, ओ एहन सुन ना, कनिया नहि चाही। एते मारले है, उड़ाइन के आयल हेतै तऽ चलि गेल हेतियै, लेकिन उड़ाइन के नहि आयल हाँ। छै, ताहि दुआरे नहि जाउ। मार खायब तऽ खायब। जब तक पैसा नहि देतौ तब तक हम तोरा नहि रखबौ, निकल। ए, ई बुझी बच्चो हमर नहि। हाँ। जो, तोरा अरे, कहने, दूसरे के जलो। तोरा कहने फेर दोसर के नाम लेला त मुंह में हेक देबौ, दोसर के नाम ले त मुंह में दोसरे हेक के हेबे हो। दोसर के नाम ले त चुली में लगा देबौ। मेजबानो से भेंट कऽ लेबै, बेटियो से भेंट कऽ लेबै। बार बार फोन करै छलै। मार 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 के देबौ, गोड़ लग जायत, साफे मार देबौ। बुझलियै कि नहि? साफे खतम नहि कऽ देबौ। अरे बाप रे। हेलो मेजबान। आहा, बाबू गोड़ लग, पैसा लग गेलियै हँ। देखली नहि करतियो ना तऽ। अरे एहिमे सामान सब छै। हाँ, एकर माय देलकै बना कऽ सनेश। जानले? हमरा श्राद्ध ला नहीं पाई नखरे न आ ठकुआ बेटी पूजा हो जरुआ के बुझलियै? बियाह करना जरूरी रहो आयो। जब पाई नहीं रहो त पैसा कऽ छलियै हम दऽ दे, कहिया देबै? हम तऽ कहली पैसा ओइ पाई दुआरे हमरा भर पेट बच्चा लऽ के मारबो नहि, मारबो नहि। ए। ऐसा काटने छै, की बेचने कऽ रहल छौ छी बेटी के। मेजबान? अहाँके तऽ हम कहने छलहुँ ने, हँ, जे किछु दिन रुकि जाउ, हम पाइ लऽ कऽ आयब। बाप से कहि महीना, रहल छी सात कि महीना, जमीन के एक साल कागज रुकि एमहर जाउ। ओमहर भऽ गेल छै बाबू, एहिमे लागल छी, कागज ऊपर भऽ जेतै, जमीन बिकतै दैये देतै। आँय? आँय? मतलब अहाँके कनिक वो हाथ नहि कपैया? हाथ कथी आँय? कपतै? हमरा ओतबे नहि, हमरा हमरा कहै पैसा छै कि चाही बच्चा खाली, हमर जानिए कि नहि नहि? छौ, चलि जो नहीं रहतो। आ, ई बच्चा हमर हँ, नहि छै, एहन एहन अहाँ लऽ के लऽ के जेतै हमरा। जाउ, जब पैसा हो तब बेटी के लऽ के आयब, ओना हम नहि रखब। नहीं बाबू, तो जा, आ मरबै एतै जीबै ए, एतै, आ पाइ ए, एको गो नहि देतै। एहना कतौ भेलैया? एहना कतौ। आँय? फसरी लगा के लटका देबो, मार। लटका देबो। मरि जेबो, ए, तऽ मरि। लटका देबै तऽ अहाँ बचल रहब? अहाँ बचल रहब? कथी करबै? अरे अहाँके पाइ ने गछने छलियै। और पैसा लाउ। के बेटी के बियाह करै छै तऽ उझैल के एके बेर दऽ दै छै। हँ, पूछू। बहुतो के एहन होइ छै जे बाकी रहै छै, बादमे दै छै। आँय? कहिया? कहिया? अहाँके हम कहने छलहुँ ने, हम हमर इंतजार अहाँ नहि केलहुँ, हमरा बेटीके मारनाइ पीटनाइ अहाँ शुरू कऽ कते देलियै। दिन इंतजार करू? आँय? 1.5 साल भऽ गेल। सुनि लिअ, हमरा तऽ होइ छल जे हमर बेटी एहिठाम बड़ सुखसँ अछि। सुख से हेबे। आँय? बड़ लाइ जूता सुख खाय से। है, आ लाइ जूता हम- खाय है, सुख से रहै। हम पाइ लैए के आयल छलहुँ अहाँके दै के लेल, लेकिन जे दशा हम देखलहुँ ने हमरा बेटी हमरा लऽ के चल आँय? ओहि कहाँ पाइ पाइ? सुन ना। हाँ। लाउ ने पाइ। पाइ देखबै अहाँ? ओहि पाइ से हमरा कोनो पाइ बिजनेस देखबै ने करैके चल। हाँ। कि हम पाइ लऽ के नहि आयल छलहुँ? देखियौ पाइ, देखियौ पाइ लऽ के। आब कथी के देब? तो हमरा लऽ नहि के चल। देब। आब हम केस करब अहाँ पर, केस करब, ए, बुझलियै? जिंदगी जे रहै छै केस पौधा। जेल जाके लेल तैयार रहू अहाँ, जेल जाके लेल। तैयार चल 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 एहिठाम से। हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, तोरा जेल देखा जाके देबौ, जाओ। देखा देबौ तोरा। सड़ा नहि देलहुँ अहाँके ए, जेल में तब बड्ड बुझबै। देखने छियै। अहाँ नाक रगड़ब हमरा, हमरा पैर पर नाक रगड़ब हाँ, आबि कऽ। सुनो तब देखिए। चल, चल। हमरा पुलिस आर के डर।